एगो कोन जन्म के ताप चुकलिए बाबू एगो पोरका यहाँ आजकल बाप मरि गेलै गो। एगो 6 महीना नहि भेलै बुढ़ियो चलि गेलै छोड़ि कऽ गो। एगे बेमन भी एगे चंडाल भी एगे एगे की बिगाड़ने रहियो तो चलि गेली 6 महीना में गो बा। एगो केकरा लागल छी भैया हमको एगो बा एगो बाबू एगो एगो एक दे एक ताक एक ताक गो हे रे बौआ एगो हे रे। एक ताक गो कत बक्सा के चाबी कत राखली अरे बाबू एना एगो सुन कते एगो बाप एगो चलि गेली नहि कोनो बात एगो एको दे बस एको दे सोझा मैया गो बैस के एको दे कहि दे बक्सा के चाबी कत छौ एगो ओते सामान छै ककरा देबै काकी के पहिले से नहि लेने नहि लेने रही हैं? हे रे बौआ नहि खान बाबू हे रे नहि खान एगो जमाने में विधवा भए गेलियो रे काकी के की करबी जानि कऽ तऽ दुख सुख काटऽ पड़तौ दूटा माल एगो बच्चा एतेटा जीवन केना गुजारबै गे काकी के की करबी तऽ हैं? दुनिया के रीते बौआ इएह छै बाल बच्चा दुइ गो एगो छौ। बाबू ओकरा एगो लऽ सोच। कला जादू टुकड़ी भए गेलो माय मरलो नहि कोनो फरक पड़लो बाप मरलो सहि गेलियो बहुत चलि गेलै गो बाबू हे गो बाबू नहि कानी नहि कानी एगे एगे काकी गे की करबो एगे दूटा धिया पुता के केना के राखबै गे की करबो हमरा ओकर शौक छौ छौ कोनो शौक हैं? एगो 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 दे कट्टा रंग के चाबी पटना राखने छी गो मुल्कक ओहिमे कागज पत्र छै एगो जमीन जायदाद वाला सबटा कागज वही में छै। ताकि कऽ राखिह दूटा धिया पुता छौ संतोष सबुर कर बाल बच्चा के लेल सोच ले चल रास्ता एगो केकरा ला जीबै आब गो चुप नहि कान नहि कान चुप नहि कान मुँह फुलि गेलै फुलि गेलै कानैत कानैत छोड़ ले चुप ले हम जाइ छै कहबै दू दिन डालो घर पर पठा दहु एगो कते बेदरा कानै छै बाप रे बाप की भेलो बुआ रे राम खेलान एगो की भेलो बा एगो बा एगो चुप एगो एगो चुप की भेलो की भेलो एगो भैया एगो नहि रहलो आब की गो भेलो कह ने की भेलो चलि गेलो दिल्ली वाली गो मरि गेलो। गो चलि ले आब बाबू हे सबुर बान सबुर बान करबी की दुईटा बाल बच्चा छौ ओकरा कमा के खिबऽ पड़तौ ले सबुर बान सबुर बान की करबी ओहिना होइ छै रे रे सुन न दुनिया में के जिए ले गेल छै रे गो सब ने एक एक ने एक दिन मरबे करते रे एगो सब समय लगा के मरे छै आधे पेड़ा अब में छोड़ करबही देलियै की गो। अब करबही की अब तोरा मसोमात बन के रह पड़तौ एगो जमाने में मसोमात भए गेल छै अब करबही की कोन उमर भेल छै हमर उमर तऽ तोरा वएह 20-25 भेल छौ खा खेला के उमर चले गो अब करबी की सुन न एगो छोड़ दे रे रे छोड़ दे आहा की देखल नहि जाय आहा देखल नहि एगो टटके छै एगो जाय। टटके कनिया बड़ा नीक रहो बड़ी स्वभाव रहो बहे आब की करबी एने सुन जाइ छौ हम दू चारि गोड़ के लाबे लाब ले जा पड़तै की करबी सबुर बान सबुर ले गो सबुर बान सबुर बान सबुर बान गो सबुर रहते गो एगो बाप बाप मरले सब कहलकै गो बाबू एगो गाम समाज के सब घर वाला आदमी एलै कहलकै रे राम खेलना अरे बाप के बदला बाप छौ ने रे हम छियौ बाप रे हम छियौ माय मरले सौसे टोल के बुढ़िया एलै गो कहलकै रे राम खेला अरे माय के बदला माय छियौ रे एगो बम मरि गेलै गो सौंसे समाजमे कोइ नहि कहै छै गो बाबू बहूके बदला बहू छियौ गो हे भगवान हमरो भरि भी जगह दे दे चलि जेबो हम एकरे संगे साथी भए जेबै गौ बाबू गौ एगो लए चल गौ एगो केना के जवानी बितेबै गौ एगो ये कलयुग दुनिया में केना के रहबै गौ बाबू कोई नहि कहलकै बहू के बदला में बहू छियै गो एतेटा समाज के बस्ती में छियै गो 200 400 500 घर छै गो कोई नहि कहलकै ककरो मुँह में नहि एलै सब सबुर संतोष दए के चलि गेलै गौ एगो बौआ हे तो कलाई दे अरे बौआ हे अरे बौआ बौ मरला पांच गाम भोज क्या के बुआ ओकरो आत्मा के चिर शांति भेट जेतै बुआ हे एक कट्ठा डीह छौ ने बेच के भोज क्या करभी की सबुर बात सबुर सबुर सबुर। एगो बाबू सबुर तऽ बान्हबै गो बहू के बदला बहू कहाँ कोइ कहै छै हेतौ गो बाप एगो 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 तोरे संगे चलि जेबै हमहूँ गो कतऽ एगो काका एगो यार को ले चल गो ले चल गो ये काकी गैया गे कथी रहते अहाँ कानै छियै आँय? मुँह फुलि गेल यऽ एगो आँय? बाबू। चलू ने दूटा धिया एगो। पुता बबरारि काटै छै एते कानते मन गौ धिया पुता बोरा गेल छौ हमहूँ बोरा गेल छौ जवाने में विधवा भए गेल की करबै दुनिया जमाना ओहने छै दुनिया जब हार लगै सब्र करू, छौ। सब्र करू छाती के सब्र करू नहि कानू ले चल ओए उठबू ने चल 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 ले चल ले चल दुआर पर ले चल। खटिया तटिया ए, बनेने यो छै, ले एकटा चल। पागल भए ले जेतै। चल खटिया बनेने छै ले चल ले ये राम ले चलन चल। बौआ ये ले चल ने खटिया दुनिया बनेने ओहिना छै। होइ छै ये बौआ खटिया बनेने छै रे ले चल। इहो ने पागल भए गेलै। इहो पागल भए नमस्कार हम राम खेलहन ई वीडियो हम सब बनेलहुँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ अपने सबके यदि नीक लगे ई वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरब एकटा कॉमेडी कॉमेडी छी एहि सब अन्यथा नहि लाभ जकरी यदि ककरो पर आधारित हैत तऽ ओकरा अन्यथा नहि लाभ कहैके मतलब ई कॉमेडी छियै सहीमे संसारमे जे बाप माय तऽ सब होइ छै आ बहुरिया कोइ नहि होइ छै ताहि हेतु आ बहुरियो तऽ बहुते छै ताहि लेल नहि टेंशन लिअ एतेक कहैत हमसब ई कॉमेडी टीम अहाँ सबसँ क्षमा प्रार्थी छी। नमस्कार।